यो एना थोड़ी घास खिलाइ छै। घास पूरा नहीं। रुकू रुकू, लाउ। तऽ प्रणाम मिथिला, हम अविनाश मिश्रा, हम कलकत्तामे रहै छी। आर आइ सबसँ पहिले तऽ अहाँ सबके खरनाके बहुत बहुत शुभकामना। आर अहाँ सब जते लोग नानीके कहानी पेजसँ जुड़ल छी, हुनका सबके खरनाके बहुत बहुत शुभकामना। तऽ आइ हम देखाबऽ जा रहल छी अहाँ सबके कि कलकत्तामे केना रीति रिवाजसँ घाट बनै छै। तऽ बनल रहू हमरा सङ्गे, आगे अपने सब आगे देखबै केना कऽ की भऽ रहल छै। तऽ हमसब आइ अहाँके छोट मिथिलाके दर्शन कराबऽ जाइ छी, तऽ बनल रहू हमरा सब सङ्गे ई ब्लॉगमे। आर आगे देखियौ केना केना एतऽ घाट बनै छै, की की होइ छै। बिहारसँ तऽ अपने सब दूर छी, लेकिन एतै कोशिश करै छियै जे हल्का मुल्का बिहारके माहौल बनायल जाय। तऽ देखियौ आगे की भऽ रहल छै। चलू। तऽ अपने सब भैया घाट पर आब आबि गेल छियै, तऽ एतऽ आदमी सब काम कऽ रहल छथिन। तऽ चलू देखियौ हिनका सबसँ बात कऽ कऽ कि ई सब कते दिन से एतऽ काज करै छथिन आर ई सब नॉन बंगाली भऽ कऽ ई त्यौहारके बारेमे की सोचै छथिन। तऽ हेलो भैया। हाँ भाई। हाँ, तो आपका नाम क्या हुआ? बादल नाच। अच्छा, तो आप यहाँ पे छठ का सजाने का काम कर रहे हो या घाट वाट साफ करने का? हाँ भाई। तो आप नॉन बंगाली हो? हम उड़िया है। अच्छा, तो आप छठ के बारे में जानते हो? हाँ, हम लोग का घर का भी आदमी लोग पूजा करते हैं, माँ करता है, दीदी करता है। अच्छा, तो चलिए, इसलिए बहुत हम बढ़िया। लोग पौरसभा का डिपार्टमेंट से सरकार से हम लोग काम अच्छा, करते हैं। तो छठ को मानते हो आप लोग? हाँ, हम लोग का घर में पूजा होता है। पूजा करते हैं। चलिए, बहुत ये देखिए, मतलब आप लोग गार्डवाल दिए हैं, हम लोग डाला चढ़ाते हैं। अच्छा, चलिए, बहुत अच्छा, तो आप लोग भी मतलब बिहार से नहीं होके फिर भी आप बिहार के, हम लोग यहीं के हैं। अच्छा। सब भाषा भाई बहन से मिल पूजा हम चलिए चलिए, बहुत बहुत बढ़िया छठ बात तो है। ऐसे भी इतना फेमस पूजा है, आजकल तो सभी मानते हैं। हाँ, सभी मानते हैं। इसलिए हम लोग अपना ही ई जो बनाया है, हम लोग का काम करते हैं यहाँ पर हम लोग। हम लोग जो पाड़ा में डाला निकलते हैं ना, यहीं पे आते हैं हम लोग। अच्छा, तो मतलब ये घाट आप लोग अपने लिए बना रहे हो? नहीं, नहीं, सबके ये अच्छा, सबके लिए बना रहे हो। सबके लिए। मतलब उधर चारों तरफ आप ही लोग साथ हाँ, हैं? हाँ। सब सब। चलिए, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक है, चलिए, करिए। हाँ, ठीक। तऽ एतऽ अपने सब बात केलियै हिनका सबसँ। ई सब एतऽ बहुत दिनसँ सफाइ कऽ रहल छथिन, मतलब छठिके घाट चारू तरफ साफ कऽ रहल छथिन। ई सब बेसिकली बिहारी नहि छथिन, लेकिन छठि पूजाके महत्व बढ़िआँसँ बुझै छथिन। तऽ चलू, आब अपने सब अपन घाट देखल जाय कि केना ओतऽ काम करबै। तऽ अभी अपने सब बेसिकली जहाँ छियै, ई दमदम पार्क छै कलकत्ताके। कलकत्तामे दमदम क्षेत्रमे ई पड़ै छै। आर एतऽ मतलब जहिया हमसब छोट छी, तहिएसँ एतऽ छठि मतलब होइत छै, भऽ रहल छै बहुत छोटसँ। बेसिकली या तऽ हमसब बिहार जाइ छियै या एतै छठि करै छियै। तऽ एतऽ चारू तरफ, पूरा पोखरिके चारू तरफ छठि बढ़िआँसँ होइ छै। देख लियौ अहाँ सब, चारू तरफ घाट बननाइ चालू भऽ चुकल छै। एतऽके जे एम एल ए छथिन, ओहो बहुत बढ़िआँसँ एतऽसँ चौकी तौकी सब लगवा दै छथिन, पानि वानि साफ करवा कऽ घास तास चलवा दै छथिन। तऽ इन्तजाम बहुत बढ़िआँ रहै छै। बाँकी अहाँके कनि मेहनत कऽ कऽ घाटके बहुत सुन्दर बना सकै छी। तऽ ओहे बस अपने सब जाकऽ करबै, बस अपन घाटके कनि सजा कऽ बढ़िआँ। अरे, कोन घाट से तोहर चलता? चलू, आब अपने सब अपन घाटके तरफ चलै छी आ देखै छी ओतऽ केना सजावटके काम कयल जाय। चलू। तऽ एतऽ अपने सब घाट पर आबि चुकल छियै। देखियौ, एतऽ तऽ बहुत सारा लाइनसँ चौकी तौकी लगा देल गेल छै। आर घास तास अभी साफ नहि भेल छै, ओ अहाँके अपने करऽ पड़त। कनि मनि काज तऽ अपनेहो करऽ पड़ै छै। तऽ बाँकी सब व्यवस्था बढ़िआँसँ भऽ जाइ छै, बस ओहे घास तास अथी कऽ कऽ बढ़िआँसँ सजावट देबऽ पड़ै छै। तऽ इहे छै, आब अपने सब अपन घाटके तरफ चलै छियै। तऽ देखियौ आगे, बनल रहू हमरा सबके सङ्गे। रहितै ने आगे से, इम्हर से लियौ। तऽ हैया अपने सब अपन घाटके तरफ आबि गेलियै। ओ जे अहाँ सामने घाट देख रहल छियै, ई हमर सबके घाट छै। हमसब एतै घाट बनाबै छियै। तऽ इम्हर देखियौ, हैया एतऽ चौकी सब लागल छै। तऽ एतऽ एगो बीच वाला चौकी जे छै, ओ हमर सबके घाट पर लागल छै ना। अपन दुइये टा नहि छै? सब अपने छै। ई तीनू? सब, जहाँ तक नजर जाइए, सब अपने छै। इम्हर हैया अपन सबके घाट छै। हैया देख लिअ, एतऽ बढ़िआँ से चौकी तौकी लागल छै। आर सीढ़ी टाइप के बना देल गेल छै, सीढ़ी टाइप के बनि गेल छै। तऽ एतऽ बाटे अहाँ पानिसँ उतरि सकै छी, कोनो दिक्कत नहि हैत। इहे छै बाद बाकी। आब देखियौ एतऽ केना सजावटके काम कयल जाइ छै। तऽ एतऽ अपन सबके घाट बननाइ चालू हो गेल छै। यहाँ भाईजी देखियौ, घास छील रहल छथिन, काजमे लागि गेल छथिन। आर ओहे झाड़ू ताड़ू मारऽके छै, घास छीलऽके छै, बस आइके एतबे काज छै। बाकी सजावटके काम काल्हि चालू हेतै। तऽ देखैत रहियौ आगे केना की होइ छै। इसका म्यूट करके ना एक स्नैप वीडियो डाल देंगे इसमें। बैकग्राउंड में म्यूजिक दो देबै। हम्म। पूरा म्यूट नहीं करबै। कनी कनी स्पीड स्पीड मारू ना, कनी हाथ हाथ स्पीड चलाओ। अरे ओकरा फास्ट कऽ दियौ ना, फास्ट कऽ लेबै, कोनो दिक्कत नहि छै। लो भाई जी हम कऽ लै छी, बहुत देर अहाँ केली। पकड़ इसको। यो एना थोड़ी घास खिलाइ छै। रुकू रुकू, लाउ। हाँ हाँ हाँ। और तू बैठा रहे वहाँ पे, हाथ से हटा ना इन सबको, उठा उठा कर साइड में रखी। पानि फेंक दै छी। पानी पानी साफ करबे अभी पगला। लाउ यो, अहाँ से नहीं, लाउ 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 अहाँ से नहीं। अरे तुम लोग कंकड़ बीछ ना तब तक। अभी बबलू भाई रही थे। चल भाई। जा, अहाँ से नहीं होई, अहाँ से नहीं होएगा कहीं तो की करै छी? उसको बस एक वीडियो चाहिए तो हम क्या नहीं हो भाई, जो भाई पानी पी लीजिए तो हम अंदर नहीं तीनटा अपन मतलब ई तीनटा काज मिलै छै। ओ एगो दोसर के छै, अपन सबके ई दूटा छै।